जय मिथिला। हम टिंकू झा। देखियौ, सब सब किछु देखबै छता। आइ अहाँके मिथिलाके बँसबिट्टी देखबै छी। बाँस जे होइ छै, कोनो काजमे बिना बाँसके झगड़ो होइ छै तऽ लोक कहै छै ओ बाँस कऽ देबऽ। हँ, तऽ आइ हम बँसबिट्टीमे छी। शादी विवाहमे टेंट, कोनो भी जन्म मरण हरणमे लोक टेंट, भोज भातमे केलक टेंट, तऽ बिना लोहावला तऽ ओनाही ठोकै छै, लेकिन बाहरो सबमे जे बड़का टेंट लगै छै ए सी वला, तऽ ओ बिना बाँसके नहि होइ छै। आइ अहाँके बाँसके मालिक, ऑनर, काटऽवला सबके देखै छी। की नाम भेल? हीरा कुमार भेल हमर। जय मिथिला। हीरा जी, ई बाँसबिट्टी अपने के छै? हाँ, ई बाँसबिट्टी हमरे सबके छै, परिवार के। ई बाँस हमर भेल, सामने हुए। अच्छा, हमरे सामने साइड में देखै छियै। हाँ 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 तऽ बाँस छलैए खराब भऽ रहल छलै, पूरा सुखाइ छलै बाँस। हाँ हाँ तहन एकरा किछु 100-200 बाँस निकालि दै छियै। अच्छा, केना बेचलहुँ हेँ? ई 105 रुपये बिकेला बाँस। एना डेढ़ तक, 100 150 तक चलि रहल यऽ। देखियौ, 105 रुपये बाँस। ई बाँस जे कटल है, लगभग कते पीस बेचल यऽ? 100 करीब बिकेतै। हम अपना मे 100 देलियनि हँ। बाकी 50, 100 एना कऽ कऽ 400 बाँस बिकेतै टोटल एहिठिमा सँ। की नाम भेल अहाँके? हमर अरे डिटोल घर भेल और अहाँके बस जय मिथिला। और हमसब बाँस काटऽ लए आयल छी। की करबै ई बाँसके? ई बाँसके ठेकेदारके दैके छै। काटि कऽ। जे सुबहसँ लऽ कऽ अभी तकमे 60 टा काटि लेलहुँ हेँ। हाँ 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 और काटि रहल छी। बाहरसँ अच्छा कमैनी अपन अपन गाँवेमे भऽ जाइए। हाँ हाँ रोजके 500-600 रुपया कमा लै छी। बस। देखियौ, अहाँ दिल्ली, बम्बई, कलकत्ता जाइत है, 20,000 25,000 दैत है किनको भी। तकर बाद 25,000मे रूम रेंट दियौ, ई दियौ, आ ऊपरसँ एकटा आओर चीज मिलै छै। ए बिहारी, इधर आ, कहै छै ने। सही बात छै। अपन गाँव, अपन मिथिला, अगर 500 400 रुपया कमाइ छी तऽ बढ़िआँ छी ने। की नाम बौआ? राजकुमार। राजकुमार जी, जय मिथिला। जय मिथिला। अहूँ बाँस काटऽमे छी? हाँ। की कहऽ चाहै छी मिथिलावासीके, अपन विचार? ऐसे नीक छै। आयल छी हमसब एखन बेलौजा गाँवमे बाँस काटै लए। 300 कॉन्ट्रैक्ट आयल छै बाँसके। जी जी इहे मिथिलाञ्चलमे एखन आयल छियै बाँस काटैके लिए। देख लियौ, बहुते पूरा घनगर भी छै, उके झाड़ेके छै पूरा। अच्छा अच्छा, जंगल साफ सेहो करै छियै? किया तऽ बनैया सुगर सबके जनसंख्या सेहो भऽ गेल छै, नील गाय। नील गाय सेहो भऽ गेल, जकरा कहै छै अपने सब मिथिलामे। नीलो गाय बहुत यऽ। अपन बिहारके आदमी सब केला बिन मतलब मे जेतै बाहर तार? मिथिलाञ्चलमे एते चीज छेबे छै, बाहरके आदमी मिथिलाके ताकि रहल छै। हूँ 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 पैसा कमाए जे मानव भैया छै, अखन देखियौ, पूरा मिथिलाञ्चलके पूरा फेमस कऽ देने छै। अच्छा अच्छा अच्छा। यौ, अहाँ कटहेमे रहबै? कनि अबियौ एक मिनट हमर। देखियौ, एकटा आओर काटऽवलासँ हम मिलबै छी, ओ काजमे व्यस्त छथि, तऽ हमही हुनका लग पहुँची। काटू अहाँ। देखियौ, हथियार छी। की नाम भेल? हमर नाम भेल संजय मल्लिक। संजय मल्लिक जी। हाँ। की बाँस कटै छियै? की करबै बाँसके अहाँ यौ? ई कॉन्ट्रैक्टरके सौंपबै। अच्छा अच्छा, कॉन्ट्रैक्टरके देबै। तऽ अहूँके एहिसँ किछु ने किछु उपार्जन? बिल्कुल बिल्कुल। हमर सबके एगो बाँस, एगो बाँसके पीस पर पर पीस हमरा सबके 30 से 40 रुपया मिलै छै। अच्छा अच्छा अच्छा। कते बाँस कटल यऽ? अभी तक 60 गो के टारगेट पूरा कऽ देल छियै। अच्छा, आइ? हाँ। टोटल कते कटल यऽ? एखन तक 60 गो कटलियै टोटल। 60 गो? हाँ, 300 के छै मतलब ऑर्डर। अच्छा, 300 के ऑर्डर छै। हाँ। चलू, मेहनत केनाइ, कोनो काजमे मेहनत केनाइ कोनो गड़बड़ नहि छै। सीधे ने सीधे। आओर ई हीरा बाबू बेचलथि है बाँस, सब गोटे लऽ रहल छथि। दोसर कोनो नया बढ़िआँ सुन्दर मिथिलाके वीडियो लऽ कऽ पुनः हम आयब। तब तकके लेल जय मिथिला। जय मिथिला।